ई नाटक जे कऽ रहल यऽ घरमे, हम कतऽसँ एकरा मुर्गा आ माछ रोज रोज खुएबै यौ? हँ, सएह तऽ हमरा सबमे पैसा छै। हँ, तऽ ई जे करैए ने नाटक, बुझलहुँ ने? अहाँके भाय छी, एतेक जे अहाँके भायपर माया यऽ ने, तऽ अहाँ आबि कऽ बैसू गाँवमे आ अपना भायके तखन देखियौ, बना सुना कऽ दियौ खाइ लेल। आ हमरा लगमे नहि फुटानी चलतै। हँ, खाना सब लऽ कऽ सबटाके फेक देलक हँ, बर्तन सब उठा उठा कऽ पटकै छल। एतेकमे एकरा बल भऽ गेलै। हँ, तऽ आइ रातिसँ हम कोनो खाना पीना नहि बनेबै। चलू, ठीक छै, राखू। हँ, तऽ कऽ दियौ शिकायत, कऽ दियौ। करबै ने शिकायत? एगो में दूगो लगा के करबै करियौ ने। ने, हमर जेनाहिते अहाँ बर्तन देखची से हमरा फोड़ि फाड़ि हँ, तऽ देलक। एनते फोड़ब, अभी तऽ कमे फोड़लू हँ। सएह चूल्हा तऽ। तूल्हा सब आब फोड़ब कनि हम। देखबै हाथ लगा कऽ, नहि हम हाथ के तोड़ि देबै। एगो में दूगो हमरा माने शिकायत हँ, तऽ करब। करबै ने तऽ मुर्गा खा मुर्गा। हँ, तऽ मुर्गा माने एक हफ्ता से बोल दोसर रहल के छै। कमाइ पर मुर्गा खा। आइ ला देती तऽ एहन एहन नहि ने दोसर घर के में मुर्गा होतै। पर, दोसर के कमाइ पर मुर्गा। कथी? अपने कथी कमा दोसर के के देखियौ ने कमाइ? खाय के। कथी दोसर के कमाइ? अपने कमा के देखियौ खाय के मुर्गा, ताहि पर मे खायब बैस कऽ। अपना कमाइ जब करबै ने तऽ देखियौ कते खैबै। तऽ किया नहि कमाइ छी? हाथ पर कैला कमाएब अभी? कैला कमाएब? हाथ पर हँ, तऽ भैया जब कमेबे करे, कैला कमाएब? भैया अहीँके छी, सब दिन भैया अहीँके पूजा। हँ, तऽ मत तऽ मारि के राखि हँ, तऽ लेबै। मारबै ने, मारबै ने अपन घर वाला के। एगो में दूगो लगा के कहत हमर चूल। तऽ कहबै ने तऽ खा लेबै। हँ, तऽ अभी फेकबे करू राति ने। से दऽ देब बना कऽ ने, ताहि दुआरे राति हँ, से तऽ खा लेब। देखियौ ने केना नहि दै छियै। परोसि कऽ मछली देब नहि आगूमे। अगर ई मुर्गा नहि बनल ने तब देखाबै छी। मुर्गा खेतै। चूल्हा हम फोड़ि देब, चूल्हा। तहन देखबै ने चूल्हा फोड़ि कऽ। नहि, अहाँके फोड़बा देलहुँ तखन फेर हमहूँ दै छी ककरा बाप मे एकदम छै चूल्हा फोड़तै। कनका मुर्गा लेल कहि दै छी, मछली लेल कहि दै छी, तऽ अहाँके एकदम तऽ जी जे एतेक नमरैया, तहन जाकऽ कमाउ ने, तखन ने जी नमारत आ जी से पानि गिरत। खाय के मन करे तऽ कहलहुँ हँ। सएह तऽ अपने कमा कऽ देखियौ ने खा कऽ जे कतेक भीड़ पड़ै तऽ छै। जहिया कमाइ कमेबै तहिया। तेँ ने, जहिया कमेबै तहिया। जानू भैया पैसे नहि भेजे, पैसे नहि भेजे। पैसा हिनके आरती उतारै लेल भेजै छनि नहि, फुचका के आरती उतारि दियौ। पैसा नहि, अहाँके फुचका जे खेतै से खुआ। अहाँके मन होय जे जे खायके तऽ केना चुपके से खा लै छियै। कुछो खाबू खा दे के रहे तुरंत। अपना घरवला आ जब ये हम कहै छी अपना तऽ बस घरवला पर अपना अहाँ हँ, तऽ हमरो हँ, भाय अहाँ हमरो भाय देलहुँ हँ कहियो? अहाँ कहियो एगो रुपैयो हम जानै छी? हँ, नहि, एहि कहियो लेल जानै हमरा छियै एगो हँ, रुपैआ? तऽ एहि लेल बेज्जत करै छी हमरा। हँ, ने तऽ करब ने। नहि कमाइ छियै तऽ करब नहि तऽ कमा कऽ आनि कऽ दियौ ने। हँ, तखन तऽ ने बहुत बना देख लेलहुँ आजकल नौटंकी बहुते अहाँके हम तऽ देख एनते होइत लेलहुँ। रोज के रोज बहुते डरामा होय। हम देख लेलहुँ। अहाँके देखै छी बापमे कोन मरलाहा बापमे दम नहि। जा रे, हमरा बाप पर नहि जाउ, कहि दै छी। माय बाप सबको कटि सबको उघल काटि देब। बुझलहुँ ने? हँ, तऽ नहि तऽ मुर्गा बनैयौ, नहि तऽ बस एनते मुर्गा होइत। खेती मुर्गा एहन बीमारी, मुर्गा खेती मुर्गा एहन बीमारी नहि कऽ देलियै तऽ फेर हँ, हमरा संग पकड़ि कऽ लड़ैया तऽ की बात। हँ, जाउ ने दोसरा के सिखायल पर करियौ ने। हम तऽ करबै ने। अच्छा, आज पहिले तऽ करबै एना नहि करै सब छलै। तोरा खा जेतौ दोसरा। तकर बाद हमरा सिखाबै छै दोसरा। हँ, कैला नहि? हँ, तऽ हमरा खा देब तऽ अहाँ शान्ति से रहू ने। शान्ति से रहब भए ने। रहब। रहबे करब। अङ्गनामे शान्ति से। महारानी तऽ बनि के रहबे करब महारानी बनि कऽ, रहब नहि तऽ कमाए खुमाए पता कऽ नहि हमर केकर घरवला सिखायल हिनका केकर मुर्गा अथी करे खुएतै। मुर्गा लेल जब ये कहै छै तऽ बस करेजा फाटे लागे। फाटत नहि करेजा, फाटत ने। रखू अपने आब तऽ पैसा किछो नहि अपने देबै। पैसा हँ, रखू। तऽ जो ने तऽ अपने से कमा कऽ खो ने। हँ, तऽ धमकी दै छै ने, तऽ देखियौ केना हँ, तऽ जो ने ने जाइ तऽ। छियै कोइ दोस्त जोरे कमाय लेल। हँ, तऽ आ जो ने देखियौ दोस्त संगे। होटल मे खूब खेबै कमाइ तै आ खूब के मुर्गा हँ, तऽ खाइ। शौख लागले देख रोज रहत। कते देखियौ रुपैआ छौ, केना कते खाइ खाइ छै मुर्गा।